आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि आजुक दिन दोसर अध्याय के आखिरी प्रभाग में आबि गेल छी, अर्थात आजुक दिन हमरा सब दोसर अध्याय के 28 पद सँ लऽ कऽ 32 पद धरि देखब। आब जेना कि हमरा सब एहि प्रभाग में पहुँच गेल छी, अब ई महत्वपूर्ण भऽ जाइ छै जे एहि बातक मोने राखू जे हमरा सब योएल के भविष्यवाणी के अध्ययन कऽ रहल छी, जे भविष्यवाणी बड डेराबऽ वाला टिड्डी के दलक के साथ आरम्भ होइत अछि, जे बहुत दूरक भविष्यवाणी के विषय में कहैत अछि वा करैत अछि, जाहि बातक ओ प्रभुक दिन कहैत छथि। हमरा सब देखलहुँ जे प्रभुक दिन महाकलेशक कालक साथ आरम्भ होइत अछि आ तकरा बाद प्रभु यीशु मसीह औताह और अपन राजक एहि धरती पर स्थापना करताह। पद 27 में हमरा सब एहि बातक देखने छलहुँ हेँ। प्रभु एहि काल में अपना सभक बीच में रहताह, अर्थात जे केओ हुनक विश्वासी छथि वह हुनक अपन लोक कहथिन। प्रभुक आत्माक उण्डेलनाइ एहि बातक स्पष्टताक साथ हमरा लोकनि एहि पोथी में एहि अध्याय में आखिरी प्रभाग में देखै छी। ओहि बातक बाद हम सबटा प्राणी पर अपन आत्माक उण्डेलब। अहाँक बेटा बेटी भविष्यवाणी करताह और अहाँक धर्म वृद्ध सपना देखताह और अहाँक जवान सपना देखताह। अहाँक दास और दासी सब पर सेहो हम ओहि काल में अपन आत्माक उण्डेलब और हम सरंग में और धरती पर चमत्कार आ अर्थात शोणित और आग और धुइयाँ का खंभा देखायब। प्रभुक ओहि बड पैघ और भयानक दिनक आबे सँ पहिने सूरज अन्हार में और चन्द्रमा शोणितक समान भऽ जेतैक। एहि बातक हमरा लोकनि योएलक पोथी 2 अध्याय के 28 पद सँ लऽ कऽ 31 पद में देखै छी। श्रोता मित्र, जँ अहाँके लग पवित्र शास्त्र बाइबिल अछि, पवित्र पोथी बाइबिल अछि, तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आब हमरा लोकनि योएलक पोथी 2 अध्याय के 32 पद के देख रहल छी। ओहि काल में जे केओ प्रभु से प्रार्थना करता है वो छुटकारा पोता है, और प्रभु के वचनों के अनुसार सियोन पहाड़ पर और यरूशलेम में जे बचल लोगों के प्रभु बचौता है वो उद्धार पोता है। एहि बातक हमरा लोकनि योएलक पोथी 2 अध्याय के 32 पद में देखलहुँ हेँ। जँ पवित्र पोथी अछि तहन अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी। एहि पद सभक विषय में बहुत अद्भुत बात सब कहल जाइत अछि। प्रभुक एकटा महान दास जिनक नाम डॉक्टर चार्ल्स रहनि, ओ एहि बातक ऊपर अर्थात कनिष्ठ भविष्यवक्ता सभक ऊपर एकटा सीरियल लिखने छथि, अर्थात एकटा क्रमबद्ध अध्ययन के लिखने छथि। ओ हिब्रू अर्थात इब्रानी भाषाक बड पैघ विद्वान छलाह, जे पोथी बड मदद करैत अछि। कनिष्ठ भविष्यवक्ता के विषय में बुझबा में ओ बहुत बातक अध्ययन केने रहथि, अर्थात जँ हुनक पोथी भेटैत तऽ अहूँ लऽ कऽ पढ़ि सकलहुँ हेँ, मुदा हमरा सब ओहि पोथीमे सँ किछु बातक दिस स्वयं के लऽ जायब आ देखब जे ओ हुनका विषयमे अर्थात कनिष्ठ भविष्यवक्ता सभक विषयमे की कहैत छथि, जाहिमे योएल सेहो सम्मिलित छथि। प्रभुक एकटा महान दास ओ छलाह। एहि बातक ओ बड़ नीक रीतिसँ अपन पोथीमे दर्शौने छथि। पद 28 सँ लऽ कऽ 32 पद धरि आर तेसर अध्याय के अध्ययन में ओ एहि सबटा कथा के कहैत छथि, जे अध्ययन 4 छल। पुरना काल में ओ अब नहि छथि। अब केओ एहि बातक ऊपर प्रश्न कऽ सकैत छथि। 2 अध्याय के 28 पद सँ लऽ कऽ 32 पद में एहि सत्यक ऊपर कोना कऽ देखल जा सकैछ। आ ई 5 पद एहन अछि जाहि पदक लऽ कऽ अलग-अलग अध्ययन कयल गेल अछि, अर्थात विद्वान सब एहि 5 पदक लऽ कऽ अलग अध्ययन कयने छथि, 28 पद सँ लऽ कऽ 32 पद धरि। ई बात तऽ बुझबाक अछि, बुझल जाइत अछि जे ई काल जहन भविष्यवाणी के पूरा होइत अछि ती 5 पद एहि बातक संकेत मुदा स्पष्ट संकेत दऽ सकैत अछि, आ तकरा बाद ई बात आबि कऽ स्पष्ट कऽ दैत अछि। योएल प्रभुक दिनक कहबाक विषय में स्पष्ट कऽ रहल छथि। प्रथम लिखनिहार भविष्यवक्ता के रूप में ओ एहि बातक स्पष्ट कयने छथि कि प्रभुक दिन अबैया अछि, प्रभुक दिन आबि रहल अछि। ओ एहि बातक शामिल सेहो कयने छथि आ ओ बता रहल छथि जे केओ एम्हर ओम्हर जाकऽ नहि ताकैक, मुदा ओहि बातक ओहि कालमे ताकैक। ओहि बातक ऊपर सेहो जोर दऽ रहल छथि जे एहि बातक आरम्भ अन्हार भेलाक बाद होइत, जे काल महाकलेशक कालक रूपमे जानल जाइत अछि। हमर प्रभु यीशु मसीह एहि नामक देने छथि। हमरा सभक होशेक पोथीमे ओहि कालक विषयमे महत्वपूर्ण विषयमे देखबाक अछि। दोसर पोथी जे अछि ओहि पोथी सबमे सेहो हमरा लोकनि तेसर अध्याय के विषयमे देखै छी, अर्थात तकरा बाद हमरा लोकनि एहि बातक देखै छी जे भविष्यवाणी भेल छल। एहि कालक बाद इसराइलीक धियापुता अपना ऊपर परमेश्वरक विचार जे छल तकरा हटा देने रहथि आर ओ सब एम्हर ओम्हर भऽ गेल रहथि, अर्थात ओ प्रभुक दिस सँ फिर गेल छलाह। दाऊदक अपन राजाक रूपमे खोजबाक लेल औताह आ बादमे ओ अपन प्रभुक पवित्रतासँ डेरौताह, सेहो एकटा घटना होबयवला अछि। एहि बातक भविष्यवाणीके सेहो हमरा लोकनि एहिठाम देखै छी योएलक पोथीमे। हमरा सब तऽ बादक दिनक पहिचान कऽ नेने छी। ओ एहि बातक बतौने छथि जे महाकलेशक काल आ तकर अंतरालक बाद एहि धरती पर मसीहक आगमन भऽ जेतैक, अर्थात प्रभु यीशु मसीहक आगमन भऽ जेतैक आ तकरा बाद ओ सहस्राब्दीक राजक स्थापना करताह। आ तऽ ई बात मानैए पड़त जे योएल एकटा पक्का समयक विषयमे विचार दऽ रहल छथि आ ई भविष्यवाणी परमेश्वरक दिससँ अर्थात प्रभुक दिससँ पूरा होइत। महाकलेशक काल रात्रिक बाद आ तहन प्रभुक अपन आत्माक सब गोटे पर उठौताह। एना तोएल प्रथम लिखऽवला भविष्यवक्ता छलाह जे एहि बातक बखान कयने छथि जे पवित्र आत्माक उंडेलल जेतैक। यशायाक पोथीमे हमरा सब सेहो एहि बातक पढ़ैत छी जे प्रभुक आत्मा समस्त जातिक ऊपर उंडेलल जेतैक। यशायाक पोथी तकर 32 अध्याय आ तकर 15 पदमे जँ अहाँ देखबैक तऽ पाबि के ओतऽ एहि तरह बताओल गेल अछि। जाबे धरि आत्मा ऊपरसँ हमरा ऊपर उंडेरल नहि जायत और जंगल फलदायक बारी नहि बनि जायक और फल देबऽवला बारी पुनः जंगल नहि बनि जायक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यशायाह पोथी 32 अध्याय के 15 पद में देखै छी। ओ राजा के विषय में गप कऽ रहल छथि जे एहि धरती पर अबैया छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह। आर ओहि राजाके विषयमे सेहो गप कऽ रहल छथि जाहि राजाक स्थापना प्रभु यीशु मसीह करऽ जा रहल छथि, जाहि बातक हमरा लोकनि सहस्राब्दीके राजाक रूपमे जानै छी। यह बात सत अछि जे केओ अर्थात कोनो भविष्यवक्ता कलीसियाके कालक विषयमे गप नहि कयने छथि। हुनकामे सँ सब केओ अंतिम दिनोक बातक बतौने छथि आ यह बात ओ इसराइली राष्ट्रक दिस इशारा सेहो करैत अछि, किएक तऽ इसराइली राष्ट्रक दुर्दशा बड खराब भऽ जेतैक। एजेकियलक पोथी तकर 36 अध्याय तकर 27 पद एहि बातक कहैत अछि आ तकरा बाद एहि अध्याय के 28 पद में सेहो हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। आर हम अपन आत्माक अहाँके भीतरमे दऽ कऽ एहन करब जे अहाँ हमर विधि सभक मानि कऽ तकरे अनुसार करब। एजेकियलक पोथी 36 अध्याय के 27 पद आ तकरा बाद 28 पद में एहि तरह बताओल गेल अछि, अहाँ ओहि देशमे बसब जे हम अहाँके पितरक देने छलहुँ हेँ, आर अहाँ हमर प्रजा ठहरब और हम अहाँके परमेश्वर ठहरब। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी 36 अध्याय के 28 पद में देखै छी। आब ओ एहिठाम खास लोकक संगे और खास देशक लोकक संगे गप कऽ रहल छथि। ई इसराइली राष्ट्रके ओ बाजि रहल छथि, इसराइलीसँ ओ गप कऽ रहल छथि। एजेकियलक पोथी तकर 34 अध्याय आ तकर 14 पदमे एहि तरहक इशारा भेल अछि। एजेकियलक पोथी तकर 39 अध्याय तकर 29 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि, एहि बातक बखान कयल गेल अछि, तकरा अहाँ स्वयं पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। और हुनकासँ अपन मुखक कहियो नहि फेरब, किएक तऽ हम इसराइलक घरानाक ऊपर अपन आत्माके उड़ेलहुँ हेँ। प्रभु परमेश्वर के यह वचन छनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी एजेकियलक पोथी 39 अध्याय आ तकर 29 पदमे। जरमैया जे लिख रहल छथि सेहो आखिरी भविष्यवक्ता छलाह, ओ एहि बातक एहि रीतिसँ बताबैत छथि। तकरा बाद जकरियाह तकर अपन 12 अध्याय तकर 10 पदमे सेहो एहि बातक कहैत छथि, और हम दाऊदक घराना और यरूशलेमक निवासी पर अपन अनुग्रह करऽवला और प्रार्थना सिखाबऽवला आत्माक उंडेलब। तहन ओ हमरा ताकत अर्थात जिनकामे ओ बेगा छथि और हुनका लेल एहन कनताह जेना एकलौता पुतक लेल ओ कानैत छथि, और एहन भारी शोक करताह जेना पहिलौठाक लेल लोक करैत छथि। जकरियाक पोथी 12 अध्याय तकर 10 पद में हमरा लोकनि एहि भविष्यवाणी के देखैत छी। एकर मतलब यह भेलै कि भविष्यवक्ता योएल बहुत पक्का पक्की एहि बातक लेल आश्वस्त छथि कि जे बात हुनका प्रभुके दिससँ भेटल छनि ओहि बातक लेल हुनका मोनमे कोनो तरहक संदेह नहि छनि आ नहि ओ कोनो संदेहात्मक भविष्यवाणी कऽ रहल छथि। एहिठाम योएल एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत छथि। ओ यरूशलेम और सिय्योन पहाड़क स्वतंत्रताक ऊपर बाजि रहल छथि और नक्शा पर खास स्थानक दिस इशारा कऽ रहल छथि। ओ सिय्योनक एहि बातक बतौने छथि जे अहाँके सावधान आ तैयार रहबाक अछि। पतरस एहिठाम पेंतिकोस्तक दिनक ऊपर बात कऽ रहल छथि आ एहि तरह योएलक भविष्यवाणी पूरा होइत अछि आ ओ अछि भविष्यवाणीक द्वारा हुनका मनमे एहि बातक लेल छनि कि प्रभु जे हुनका संग गप कऽ रहल छथि ओ सत्य अछि, ओहिमे कनिको एम्हर ओम्हर बात घुसायल लुकायल बा मिलावल नहि अछि। पेंतिकोस्तक दिन पवित्र आत्मा उतरतेक आ लोक सामर्थ्य प्राप्त करताह आ ई सबटा बात जे हुनका दिससँ बाजल गेल छलनि एहि बातक भविष्यवाणी पूर्ण होइत हमरा लोकनि पत्रसक कालमे देखै छी। जाहि बातक भविष्यवाणी एहिठाम भेल छलैक जे यरूशलेममे रोमी साम्राज्यमे होताह, ई सबटा बातक भविष्यवाणी जे कयल गेल छल से सबटा पूर्ण होइत हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी। कोनो भाषाक बोली नहि रहतैक, मुदा समस्त लोकक सन्मुखमे पवित्र आत्मा प्रकट भऽ जेतैक आ मनुख जातिके शक्ति प्रदान करतैक। ओ बुझैत छलाह। बहुत लोक कहैत छथि जे सब केओ पानि छलाह आ सब केओ एम्हर ओम्हर जायवला लोक छलाह, मुदा पतरस हुनका सभक बीचमे प्रभुके ज्ञानक प्रवक्ताक रूपमे ठाढ़ भऽ कऽ प्रभुके ज्ञान दऽ रहल छलथि। प्रेरितक पोथी 2 अध्याय तकर 14 पदमे आ तकर 15 पदमे एहि बातक ऊपर गप कयल गेल अछि। मुदा पतरस लगातार गप कऽ रहल छलाह। मुदा ई तऽ वह अछि जाहि बातक भविष्यवक्ता योएल बाजने छलाह। प्रेरितक पोथी 2 अध्याय के 16 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। मुदा ई तऽ वह अछि जाहि बातक भविष्यवक्ता योएल बाजने छलाह। मुदा अहाँ जायब जे पतरस एहि बातक नहि बाजने छलाह जे ई तऽ भविष्यवक्ता योएलक भविष्यवाणी पूर्ण भेनाइ रहनि। सुसमाचारक लेखक सब और संत पौलुस एहि बातक बड स्पष्ट कऽ देने छथि। जहन ओ एहि भविष्यवाणीके पूर्तिके विषयमे किछु बातक आगाँ बतौने छथि, बाजि रहल छथि कि विचारात्मक ने, मुदा ई तऽ प्रभुके दिससँ आयल हमरा लग हुनक भविष्यवाणी रहनि। हम एकटा पदक तऽ एहि बातक लऽ कऽ देख सकै छी। उदाहरणक लेल मत्ती रचित सुसमाचार 2 अध्याय तकर 17 और 18 पदमे देखियौक किछु बातक पूरा होइत अछि जाहि बातक भविष्यवाणी यिर्मयाह भविष्यवक्ता कयने छलाह। आ तहन जे वचन नबी यिर्मयाहक द्वारा जे बाजल गेल छल से पूरा भेल। दोसर गपमे आ तहन जे वचन नबी यिर्मयाहक द्वारा जे बाजल गेल छल पूरा भेल। रहमाद गमेवक एकटा करुणानाद सुनाइ देतिक आ काननाइ आर बड पैघ विलाप रहल अपन धियापुताक लेल कानि रहल छली आर शान्त होनाइ नहि कहैत छली, किएक तऽ ओ नहि रहल छलाह, अर्थात ओ नहि रहलाह। मत्ती रचित सुसमाचार तकर 2 अध्याय 17 और 18 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। अध्याय 23 मे ओ अपन महिमाके प्रकट करैत छथि आ 23 बातमे अर्थात एहि अध्यायक ओहि बातमे एहि बातक बतौने छथि कि कोना के सकारात्मक रूपमे प्रभुक महिमा प्रकट मनुख जातिके जिंदगीमे होइत अछि। जँ विश्वास करब तऽ देखब, जँ विश्वास नहि करब तऽ नहि देखब। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि समस्त किछु बात विश्वासेके ऊपर आधारित अछि। ओ नासरत नामक नगरमे जाकऽ बैस गेल छलाह, जाहिसँ ओ वचन पूरा होइक जाहि बातक नबीके द्वारा कहल गेल छल जे ओ नासरी कहौताह। एहि बातक हमरा लोकनि मत्ती रचित समाचार 2 अध्याय के 23 पदमे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ मत्ती रचित सुसमाचार 2 अध्याय के 23 पदमे। अध्याय 13 मे अपन बातक ओ बाजल नहि छथि, अपन बातक ओ बतौने छथि संत पौलुस। एहि बातक ओ बाजि रहल छथि। संत पौलुस अन्ताकियामे एहि बातक घोषणा कऽ रहल छथि जे पुनरुत्थानक विषयमे ओ कहैत छथि, ओ नासरी कहौताह। प्रेरितक पोथी तकर 13 अध्याय 32 पदमे आ 33 पदमे एहि बातक बाजल गेल अछि। पवित्र बाइबिल एहि बातक लऽ कऽ बड आश्वस्त अछि कि जे भविष्यवाणी सब पवित्र पोथीमे कयल गेल अछि ओहिमे एको रत्ती एम्हर उम्हर नहि हेतैक, एको रत्ती बदलावके कोनो गुंजाइश नहि थिक। पतरस कहैत छथि जे एहि बातक विषयमे बाजल गेल अछि से पूर्ण हैत। प्रेरितक पोथी 2 अध्याय तकर 16 पदमे एहि बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक देख कऽ स्वयंके संतोष दऽ सकैत छी, स्वयंके सत्यापित कऽ सकैत छी। मुदा ई बात अछि जे भविष्यवक्ता जे योएल नबीक द्वारा कयल गेल छल पूर्ण भेल। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जतेक भविष्यवाणी प्रभुक महान दास सब कयने रहथि ओ पूर्ण भेल आ किछु पूर्ण होबयवला अछि। आ ओ एहि बातक बाजने छथि जे ई तऽ योएल भविष्यवक्ताक भविष्यवाणी पूर्ण भेनाइ अछि, जाहि बातक भविष्यवाणी भविष्यवक्ता योएल कयने छलाह। मुदा ओ तऽ कहैत छथि जे ई तऽ वह अछि जँ अहाँ पेंतिकोस्तक दिनमे जाकऽ हुनका लग हुनका सानिध्यमे जाकऽ एहि बातक अध्ययन कयने रहितहुँ। जँ एखनो अहाँ पवित्र पोथीके अध्ययन करैत छी तऽ एहि बातक ज्ञान अहाँके भऽ जायत, अहाँके अनुभूति भऽ जायत जे पतरस गैर यहूदीसँ नहि गप कऽ रहल छथि, ओ तऽ यहूदी सबसँ कथा कऽ रहल छलाह। आब किनका सभक पुनः नियममे लथाड़ल गेल रहनि, ओ सब पुनः नियमक बड नीक रीतिसँ जानैत छलाह। ओ सब तऽ यहूदी छलाह जे समस्त गणराज्यमे यरूशलेममे जौर भऽ कऽ प्रभु परमेश्वरक बातक आ हुनक ज्ञानक सिखबाक हेतु तैयार भेल रहथि। एतय हमरा लोकनि देखै छी कि प्रभुक महान महिमा हुनका सभक जिंदगीमे प्रकट भेल रहनि। ओ सब ई बातक मानबाक लेल यरूशलेममे जौर भेल छलाह। ओ सब बड़ दूर दूरसँ यरूशलेममे जौर भेल छलाह, किएक तऽ मूसाक व्यवस्थाक अनुसार हुनका सभक व्यवस्था पूरा करबाक हेतु पाबनि मनेबाक रहनि। ई हुनका सभक आज्ञा देवल गेल रहनि। ओ समस्त बातक, किएक तऽ प्रभुक दिनक विषयमे योएलक पोथीमे बाजल गेल अछि, आ इएह बात भविष्यवक्ता योएलक द्वारा सेहो बाजल गेल छल। योएलक भविष्यवाणी के हमरा लोकनि एहि तरह देख सकैत छी कि अर्थात उद्घृत जे क्षण छल ओहि सभटा बातक हमरा लोकनि नवा नियमक पोथीमे उद्घृत होइत देखैत छी। अंतिम दिनमे होइत देखियौक प्रेरितक पोथी 2 अध्याय तकर 17 पदके। परमेश्वर कहैत छथि जे अंतक दिनमे जहन होइत जे हम अपन आत्माक सब मनुखक ऊपर उड़ेलब, और अहाँक बेटा बेटी भविष्यवाणी करताह, और अहाँक जवान दर्शन देखताह, और अहाँक पुरनिया सपना देखताह। प्रेरितक पोथी 2 अध्याय तकर 17 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ बाजल गेल अछि, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम योएलक पोथीमे देखलहुँ हेँ। आर ई बात एखनो योएलक भविष्यवाणीक पूर्ति होइत हमरा लोकनि देखैत छी। एहि इजोतमे पतरस कहैत छथि जे हम अपने वचनक द्वारा चिन्हल जायब। परमेश्वर अपन आत्माक निसंदेह एहि संदर्भमे सम्पूर्ण विश्वासीक ऊपर प्रकट करताह। यह बात उचित अछि, किएक तऽ जँ अहाँ परमेश्वरक सानिध्यमे नहि रहब तहन एहि बातक अहाँ बड स्पष्टताक साथ नहि देख सकैत छी। आ तहन पतरस एहि बातक बता रहल छथि जे ओ एहि बातक बता रहल छलथि जाहि बातक ओ एहिठाम भविष्यवाणीमे बाजल गेलाके बाद देखने छलखिन, किएक तऽ प्रभुक दिनक आरम्भ अन्हार कार सियाह रातमे होइतैक। योएलक पोथी 2 अध्याय के 30 आ 31 पदमे एहि कथाक ऊपर हमरा लोकनि चर्चा कयने छी, चर्चा कयने छलहुँ हेँ, चर्चा कऽ रहलहुँ हेँ। एहि बातक पेंतिकोस्तक दिनमे लागू होइत अछि जे बड़ कठिन दीर्घा अछि, आ इएह तऽ प्रभुक दिन अछि जे एहि कालक करबाक प्रयासमे देखाओल गेल अछि। योएलक दिनक बड्ड भयानक और खतरनाक दिनक संज्ञा दैत अछि, मुदा जे पेंतिकोस्तक दिनक बड्ड महान दिन छल ओहि दिनक प्रभुक पवित्र आत्मा उतरैत छथि। मुदा ई तऽ छल प्रभुक दिन, अर्थात खतरनाक दिनक दिस प्रक्रिया अछि, मुदा पेंतिकोस्तक दिन महान, अद्भुत और पवित्रतम और महान सुख देबऽवला दिनक रूपमे हमरा लोकनि देखै छी। मुदा जाहि बातक भविष्यवाणी योएल कयने छथि ओ महान तकलीफ देह दिन, कार स्याह दिन हैत। हमर मित्रवर, हमरा सब योएलक पोथीके अध्ययन कऽ रहल छी आ एहि पोथीके बुझैत सेहो छी। हमरा सब कहियो सपनाक लग नहि आबि सकैत छी जे पतरस बाजि रहल छलाह जे योएलक भविष्यवाणी पेंतिकोस्तक दिन पूरा भऽ गेल रहनि। समान पतरस योएलक भविष्यवाणीके लोकक आलोकक उत्तर देबाक हेतु प्रयोग कयने छथि जे सब शंका करैत छलाह। आब तऽ प्रश्न उठि रहल अछि कि जे समान पतरसक प्रवचनक की समाद रहनि। पेंतिकोस्तक दिनमे तऽ समान पतरसक प्रवचनक विषय इएह रहनि जे प्रभु यीशु मसीहके पुनरुत्थान भेल रहनि, आ जहन ओ पवित्र पोथीके दिस जाइत छथि अर्थात ओ भजनक विषयमे बाजि रहल छथि। अहाँ भजन 16 मे 8 पदसँ लऽ कऽ 10 पदमे एहि बातक देख सकैत छी, जतऽ भजनकार प्रभु यीशु मसीहके जी उठबाके विषयमे भविष्यवाणी कऽ रहल छथि। ध्यान दियौक, ओहि बातक एहिठाम भविष्यवाणी कालान्तरमे भेल छलैक जे कालान्तरित भऽ जाइत अछि। कोनाक अक्षरसँ बना कऽ एहि बातक लोक देखैत छथि। प्रेरितक काज पोथी तकर 2 अध्याय 31 पदसँ लऽ कऽ 33 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि, जतऽ पतरस योएलके प्रवचनक समापन करैत छथि और बाजि रहल छथि कि प्रभु अपन पवित्र आत्माक समस्त मनुख जातिक ऊपर उड़ेलताह, जाहिसँ हुनका एहि बातक ज्ञान भऽ जायके कि प्रभु एखनो ओही तरह छथि जेना ओ आदिकालसँ अनादिकालसँ छलाह। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ तऽ नीक रहत, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।